एते मेहनत से आलू रोपने छलहुँ से आलू बैसल नहि। लोक सबके खेती बाड़ी, खेती बाड़ी करैत करैत मे बेटे हींग बाहर भऽ जाइ छै। एते पूँजी लगेलहुँ आ से नहि ऊपर भेल हन। लोक सब कहै छै ने खेती बाड़ी मे बड्ड पाइ होइ छै, पाइ की हेतै? आँय अरे तोरी के ई किया कहि रहल छै? अरे तोरी के ई चुना ललबा के बेटी छै, किया ई कहि रहल छै? एकरा पूछै छियै की बात भेलै हन से। किया कानै छी? आँय की कहियो काका, दुनिया में सबके भौजाई है मगर हमरा लेखन भौजाई केकरो नहीं है। आहो काका, पढ़ाई लिखाई करना खराब बात है? नहीं, नहीं, खराब बात नहीं छै, ई तो और बढ़िया बात छै पढ़ाई लिखाई। हैं? तब जाके हमर भौजी हमरा पढ़े लिखे से मना करे है, कोई अगना के काम काज कर। आँय? आ हमर बाबू कहे पढ़ लिख के हमर नाम रोशन कर। अब हम की करिए? बाप रे बाप, तोहर भौजाई एहन कसाई छौ, आँय? देखो नहीं चाहे छौ तोरा ना। बड़ा बदमाश है। उ चाहे छै पढ़बे नहीं करे, ओकरा देह जरै छौ तोरा भौजैया। आइ हो काका, हमर परीक्षा नजदीक है। आय अगर हम ट्यूशन नहीं जेबै पढ़ला, स्कूल नहीं जेबै पढ़ला, तब तो हम फेल हो जेबै। आ फेल हो जेबै तो हमर बाबू के एते हमरा पर उम्मीद है, सब तो पानी में फिर जेतै। नहीं हो उ तो भैया सब कैल धाल पानि में चलि जेतै। एते मेहनत जते दिन केलही तते दिन। हैं? अखन के तो तोरा पढ़ि लिख के तोरा लिखे के छौ अथी परीक्षा में। हैं? अब वहाँ देखो, अभी हम ट्यूशन पढ़ के एलिए ने तो हमर भौजाई की करके हमर कॉपी छीन के फाड़ि देलकै आ कहै छै घरे के काम धंधा करू, अगना घर करू, बर्तन बासन करू। अब हम अगना घर आ बर्तन बासन कर लेबै तब तो पढ़ाई पर से हे ध्यान खत्म हो भगवान। जेतै। बल्कि किताबो तोहर भौजाई फाड़ि देलकौ। हाँ। कते बजे नटील छौ तोहर भौजाई। बड़ा बाप रो बदमाश। बाप, एहन नहि हम देखलियै पूरा गाँव में। लोग पढ़ै पीछे तो और बजे सपोर्ट केलक, हैं? आ से नहि करै छौ तोहर भौजाई। उ कहै छै पढ़ि लिख के अहाँ कथी क्लस्टर बनबै, वीडियो बनबै? आँय, अहाँ तऽ सासुरमे जेबै तऽ अहाँके चूल्हे फूके पड़त नहि, खाने बनाबे पड़त नहि, ओहिके चलते अहाँ काम काज करैके सीखू। तोहर भौजाई तो पढ़ल लिखल छौ नहि, मुरुख चपाट छौ, तू की बुझतो पढ़ाई लिखाई के हाल? आँय क्या काम धाम में लगबैत रहै छौ, तऽ किया ने सब बात कहै छी तू अपना बाबू के? काका, हम बाबूके एहि ला नहि कोनो बात कहै छियै कि छोटा छोटा बात जे हम बाबूके बतेबै ओहिके चक्करमे घरमे विवाद खड़ा होतै, आर विवाद खड़ा होतै तऽ नीक होतै? आँय, हमरा तऽ वही घरमे रहैके है ने। तऽ घरमे रहैके छौ, इएह घरमे हमहूँ बुझै छी, इएह घरमे रहैके छौ। आँय तोहर भौजैया एहन छौ कसाइ, तऽ बतबाक ने चाही सब बात। आँय कते दिन एना बात सुनैत रहबी, एना आबि कऽ एतऽ कानऽ लगली, ओहिसँ नीक भेलौ से कतौ? आँय हम जाइ छियौ भौजैयाके 10 गो बात कहबै, छोड़बै कथी लए? हमहूँ समाजके लोक छियै रे। आँय चल तू, आ तोरा सामनेमे का हम डटबै हम, आ तोरो बापके हम कहबै। नहीं काका, हम घरे नहीं जेबो, न तऽ फेर हमर भौजाई हमरा से झगड़ा करतै। चल ने, तोरा कथी के डर छौ? हम रहबै तऽ तोरा औरी बता देतौ। चल ने। गाँव घर में कोई नहीं अपना बेटी के पढ़बै लए चाहै छै, आ हम अखन तो पढ़ा रहल छी अपना बेटी के, अखन तो पढ़ा रहल छी। चाहै छी कहुना कऽ कऽ ओकरा मैट्रिक करबा दियै आ लगले बियाह कऽ देबै, फ्रीए भऽ जायब। आँय, बेटिए खातिर गेल छलहुँ लड़का खोजै लए, लड़का वाला सब ततेक ततेक नहि डिमांड करे लगलै एकर। आँय, दहेज के ततेक नहि डिमांड करै छै, जहाँ जइयौ तहाँ लड़का वाला तऽ बैठे नहि दै छै, कहै छै 5 लाख 10 लाख रुपैआ दहेज देबै तकर बादे हम बेटाके बियाह करब। आँय, कहुना कऽ कऽ एगो लड़का बढ़िआँ सुन्दर पकड़ायल, ओ दानो दहेज कम लऽ रहल छै। होइ छै तऽ एहिबेर मैट्रिक बेटीके करा दै छियै आ उएह लड़का से अपन सेट कऽ के बियाह करा देबै। हँ ठीक रहतै। धो राशि कहीं के खाली पढ़ाई पढ़ाई करे है, पढ़ लिख के इंजीनियर कलेक्टर बनते, देलो सारा कॉपी किताब के चूल्ही में जराए। बाबा वाली छियै, कने हमर सुनू ने। अच्छा ई छथिन, कथी भेलन, किया एलखिन हमरा अंगना में? एकरा मारै पीटै छियै, अहाँ गार्जियन छियै एकर? हैं से मारै पीटै छियै एकरा? हे एकरा मारै छै पीटै छै तऽ हिनका की दिक्कत होइ छल? हमरा दिक्कत कोनो नहि यऽ, बुझलियै? ई पढ़ाई लिखाई करै छै, ओकर बाप ने दऽ रहल छै खर्चा, अहाँ तऽ नहि दै छियै, से एकरा ओते सता रहल छियै। बाप दै है खर्चा कहाँ दे? बाप कते कमाई है आ कते घर में दै है खर्चा पानी? हमर से धन बाहर है, कमा कमा के भेजै है तब जाके घर के मेंटेनेंस होय है। आय ऊपर से एकर पढ़ाई लिखाई के खर्चा दे, घर में सबके पर सबके जोड़ा चिता आ सबके पेट में कछ रोग मन रोग कर। आय अहाँ कहाँ से हमर घर वाला करते अकेला कमाए वाला? अहाँके पहाड़ बुझाइया की? पढ़ि लिख के लोक नाम कमाइ छै, अहाँ तऽ पढ़ने छियै ने, तऽ पढ़ाई लिखाई के बुझबै हाल। हाँ त हिनका मुँह चप- ज्यादा दिक्कत होइ छन त लऽ जाथिन अपने घर पर, अपने घर पर रखथिन, खाना पीना देथिन खाय ला आ पढ़ैथिन लिखैथिन। अहाँ केहन फैशन में रहै छियै आँय, फैशन फुशन में आँय, अकर वेशभूषा तऽ देखियौ आ केहन रहै छै विद्यार्थी, केहन रहै छै आँय, कि हाई फाई में रहै छै विद्यार्थी के। हाँ त ओते हाई फाई करे के है ना त चल जाओ कटोरा लऽ के भीख मांगते, ओते भीख मांग के लैते त हाई फाई में रहते। हमरा घर में नहीं चले बने वाला है आ हमरा घर में रहते त जे तरीका से हम चलबे ते से तरीका से एकरा चले। अहाँ अखन गार्जियन नहि छियै, अखन खुद बज के बूढ़ा अपन ओकर खुद छै एकर बाबू। हाँ त बूढ़ा छै त हिनका कोई बजाबे ना गेलन, कोई बजाबे ना गेलन। हमरा- हमरा हमरा घर से निकलो। हमरा मोन में दुख है त अहाँके बाजो 10 गो बात को हवा ई के बजना है? कदा न हम बात के हमर बजना है? आइ हमर ससुर छथिन, कलिया- ससुर छथिन, अंगना में एलखिन हँ पंचायती की करला, भेल दाइ? बजरा खसा देलहुँ, बजरा कली खसवा भौजी से टूटी झगड़ा वाला। लड़ाई नहीं कर, देखै छौ तू कुछो कहै छौ तो तोरे डांटे है, तोरे पर बोले है, छोड़ दह चल। ठीक छै, तोरा हम बाप के कहबो, हमरा मिलतौ तो मैं छोड़बै नहि। हाय जकरा जाके कहे के छल कहि देथिन, हमरा केकरो से ने डर लागै है, बुझलखिन कि अच्छा नहि? ठीक छै, हम जाइते छी, कहि देबे करबै सारा बात। हे भगवान, एहन नहि देखलियै हन, एहन कसाई चुना ललबा के पुतहु वही के कते के देखै छी, कते संस्कार रहै छै, एकरा तऽ के कोनो संस्कारे नहि छै। हैं, केहन खानदान के छै नहि छै से नहि कहि। हैं, ककरो बेटी पढ़ाई लिखाई करे ला चाहै छै आ से मना करै छै। है आ चुना ललबा मिलतै ने ओकरा सारा बात हम कहबै हम ओकरा। आहा, चलै चलै थाकि गेलहुँ, आब जाइ छी घर पर, खाना पीना खायब आ आराम करब तभिए कोनो काम करब। आब जाइ यौ छी। चुनालाल भाई, कनि के? सुनू सुनू। ओह झूनालाल भाई यौ। हाँ, अहेंके इंतजार छलै। कहियौ झूनालाल भाई। कतऽ गेल छलहुँ यौ? गेल छलहुँ भोरे भोरे घटकैतीमे। घटकैतीमे गेल छलहुँ? हाँ, हाँ, हाँ। लिअ ने खैनी खेबै। ल लाउ लगबै छी। और बढ़िया बात छै, गेल छलहुँ घटकैतीमे तऽ जवान भऽ गेल हन बेटी, ओकरा पर ध्यान नहि दै छियै? ओकरे दुआरे तऽ टेंशन मे हैं? रहै छी हर हमेशा। की कहै छी, एहि बेर छड़ी मैट्रिकमे है, चाहै छियै नीके सुखे खाली मैट्रिक कऽ लौ। हाँ, हाँ। आ लागले बियाह कऽ देबै। तऽ बढ़िया छै, जते विवाह कऽ के फ्री भऽ जायब। समय केहन खराब जा रहल छै कि नहि जा हँ रहल हँ छै? ताहि दुआरे नहि एखन ता से लड़का सब खोजनाइ शुरू कऽ देलियै, ताकै लगलियै लड़का सबके। केहन घर दुआर खोजै छियै? यौ भाय, मीडियम में खोजै छै कि एकदम भाई हाई फाई वाला? नहि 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 नहि, हाई फाई मे तऽ नहि सकै वाला छी, गरीब आदमी छी। मीडियमे मे मीडियमे मे चाहै छी। ओ मीडियमे घरमे बेटीके बियाह कऽ कऽ फ्री भऽ तब जायब। ओ तऽ मीडियमो में खोजै छी तऽ लड़का तऽ नीक खोजबै ने यौ? हँ, अखन एलहुँ हन लड़के देख के ने। ओ। आँय, यौ की कहै छी, लड़का वाला सब ततेक ने दान दहेज डिमांड करै छै, जहाँ जइयौ तहाँ कहै छै 5 लाख 10 लाख रुपैआ देबै तभिए हम अपन बेटाके बियाह करब अहाँ। तै से तऽ कम तऽ नहि बतायत। ओहि एगो से- गरीब के रहै छै से 2 लाख से कम नहि बतबै छै। उएह न बात भऽ जाइ है। आँय, लेकिन देखियौ एगो लड़का बड़ा बड़ सुन्दर कमासू छलै, घर दुआर बड़ बढ़िआँ, हमरा पसन्द आबि गेल लड़को। तब तऽ और बढ़िया बुझलियै? बात। एगो बात कहूँ अहाँके? ओकर घर परिवारके लोको सब बहुत सुन्दर छै, बुझलहुँ? बात विचार केलियै हन। हँ, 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 हँ। आब ई राय तऽ हम बेटोके देबै ने यौ? नहि नहि नहि, बेटा से तऽ विचार कऽ के करबै कोनो बात, तकर बादे कोनो बात करबै। अच्छा एगो बात हम कहै छी। की? अहाँके पुतहुआ यऽ ने? हँ। से अहाँ बेटीके देखो नहि चाहैया। एतबे ने भाय, हँ, अहाँके बेटी हमरा कहलक हन हूँ किताब सब छीन के अच्छा आ जरा देलक हन। अरे तोरी के, आ यौ एते बात भऽ गेलै, हमरा कोनो पताहे नहि। आ एको दिन हमरा बेटी कोनो बात बतेबो नहि करै छै। अहाँके एहि दुआरे नहि बतबै छलै, अहाँ तऽ बजतियै पुतहुआ पर छोड़तियै तऽ नहि, मोनमे अपन राखै छलै की हम बतैयै, हर हर खटखट करू। पढ़ल लिखलके तऽ ज्ञानो तऽ रहै छै ने यौ। आ बुझियौ भाय, हँ, अपना बेटीके हम पढ़ा लिखा रहल छी अपना बलबूते नहि यौ। हँ, से तऽ आ सहिए तब ने। जे हमर पुतहु हमरा बेटीके देख के जरै है, हँ, ओकर पढ़ाई लिखाई जे बंद कऽ देलकै, हँ, ई तऽ गलत करि रहल है कि नहि करि रहल है? अहाँ- एहि लए जे हम बाजबै, हो हल्ला करबै तऽ दूगो समाजोके लोक कहतै कि देखक केहन बुढ़वा छै जे पुतहुके बसै नहि दै छै। हँ, बात कहीं नहि कहै छै पुतहुके। अब कहियौ हम कतऽ से गलत छियै? अब कहियौ तऽ अहाँ। नहि, अहाँ तऽ सही छी, मगर अहाँके पुतहु नहि यऽ सही, मगर अहाँके बेटीके मार। अरे एते दिना बुझै छलियै बादे भूकै है कन कड़क बोली के छै तऽ हम कहै छलियै बात के झाँपि के चलै छलहुँ। हँ, कहै छलै ओहिना बोलि के रहि जेतै आब तऽ तब एते हद हद पार कऽ देलकै ई तऽ यौ ई तऽ हद पार कऽ देलकै हँ अहाँ बेटी हमर बते लगबै छै अहाँके हमरा मारबो करैया ठोठिएबो करैत रहैया जे बेटी के हम आइ तरीक हम मुँह उठा के बाजल नहि आब दबारने नहि हैब आ ओहि बेटी के हमरा मारलक हन हँ की कहूँ तमा कानै छै ओकर एते मन बहरि जेतै लिअ भाइ ठीक खैनी छै खाओ ठीक छै मित्र हमरा तऽ तेहन बात कहलहुँ तरबाके लहर मगज पर चढ़ि गेल आब हम कनि जाइ छी जाइ छी घर पर तकर बाद ओकरा हम देखा दै छी एखन देखा दै छी बाप रे बाप केहन समय एलै हन हैं अच्छी निराशी कहीं के घर में बैसल बैसल गुबर गुबर खाली खाइबे बस बर्तन मत बर्तन मत धछिया कहीं के कोनो काम काज एकरा कहबो त अस्सी मन के पानी चढ़ जेतो सबटा काम काज हमही क के देबो आय खाना पीना बनाइए देलियो सबके पेट में कचरो मन रोकाइए देबो आ ओने से बाप जैता कनिया खाना बन गेल भौजी धोचिया सबटा काम काज तऽ कहिए दै छी भोरे के ओहि बेर कहाँ अपन काम काज नहि कर सकबै आय आ तऽ हमर किताब फाड़ि दिला हम पढ़ाई कथी से करिए हमर परीक्षा नजदीक है तऽ परीक्षा नजदीक है तऽ हम की करियो हम की करियो घर के काम काज पूरा से करो नहीं तऽ धो के लतिया देबो बढ़िया से सोच ल कर काम मुंह तक कहियो नहि मुंह करतै हमर बेटी कोनो काम नहि करतै हद पार कऽ देलहुँ अहाँ तऽ हद पार कऽ देलहुँ दाइ उठ अहाँके कोने कथी ला छथि हैं? तोहर बाप अखन जिंदा छौ गे आ तब जाके तू कोने छै हैं? आगे ई सब काज के कहो तोरा करे ला ई भौजैया कहो गे दैया गे दैया हमरा तऽ बुझ पड़े बुढ़वा सनक तनक तऽ गेलै हँ आँय हमरा पर कथी ला चिल्लाइ छथिन हमरा पर कथी ला चिल्लाइ छथिन हमर बेटी किया करत अहाँके कोनो काज अहाँके काज कोनो किया कऽ देत अच्छा किया ठीक कऽ छै देत नहि कोनो काम काज करतै तऽ दाइ लगा देथिन दाइ कऽ कऽ के देथिन किया? अहाँके हाथ बेटी खैथिन अहाँके हाथ पैर में भुनाठी पकड़ लेलक अहाँ जे बर्तन माजबै से नहि है कैला हमर हम बेटी से मजबेबै कैला हम हमर बर्तन बेटी सबटा काम काज आँय करत कथी हिनकर बेटी पहाड़ ला के फोड़ दै छथिन की कथी आँय? जखन जखन ओकरा छुट्टी रहल तखन तखन कहिए दही आँय? अब की चाहै छी रहै ई अपन पढ़ाई लिखाई बंद कऽ के आ तकर बाद अहाँके नरपन कऽ देत तऽ बड़ सुंदर आँय? बड़ सुंदर बाबू एक दिन के नहीं है भौजी सब दिन हमरा संगे एनाहिते करे है सब दिन भोरे भोरे सुत के उठे हमरा 10 गो गाड़ी बात देखे अगना के काम काज कर तोरा ट्यूशन जाए के कोई जरूरी नहीं है आ हम भौजी के कहले जे हम काज नहीं करबे छी ट्यूशन तो सब किताब के फाड़ के चूल्ही में धो के जरा देलके बुझक तऽ आँय एते बड़का दुख दऽ रहल छी अहाँ हमरा बेटी के आँय आँय ये आय एकर माय नहि जिंदा है तें नहि अहाँ एते दुख दऽ रहल छियै भौजाइ भऽ के तें नहि दऽ रहल छियै आँय अहाँ पर हम कते विश्वास करै छलहुँ कि हमर पुतहु एहन या ओहन या एहि तरहके व्यवहार कखनो नहि करतै ननद भौजाइके साथ हाँ तऽ कथी करिए आ तब ननद के तेल ला के आ पूरा देह में मालिश कर दिए आ ससुर के पूरा देह में मालिश कर दिए आय कथी है एतऽ धर्मशाला नहीं छै घर छै घर जाहि तरीका से हम कहबै सही तरीका से दुनू बाप बेटी के चले पड़तै हाय! नहीं तऽ किन्नो खाना नहि नहीं चलबै देबो किन्नो नहीं नहि देबो चलबै खाना किन्नो नहि अहाँके कहल पर चलब हाँ तऽ नहीं चलथिन तऽ चलि जाथिन घर से निकल जाथिन कटोरा लऽ लेथिन आ अच्छा। रोड पर जाके दुनू बाप बेटी भीख मांगथिन हे हमरा निकाले के धमकी नहि डराउ हम जे एखन निकालि देब अहाँके ताहि लए सोचू पहिले हँ ताहि लए सोचू ई जते जमीन जथा है सब अखन हमरा नाम से है हमर छै जब तक जिंदा रहबै तब तक हमर रहतै हँ आ अहाँके निकालि देब अखन अखन के अखन निकालि देब हँ अगर हमरा तरीका से नहि रहबै तऽ अखन के अखन घर से विदा कऽ देब बेटो ने हमर एको लबाज बाजि सकैया जे हमरा परिवारके किया निकालि देलहक हँ बेटो नहि बाजि सकैया किएक ओकर अधिकार नहि छै अखन हमर घरके घरमे अधिकार छै हम छियै घरके गार्जियन अहाँ नहि छी हमर गार्जियन जे अहाँ हमरा निकालि देब ई बुढ़बा तऽ ठीके कहै है सारा जमीन जथा तऽ ई बुढ़बे के नाम है अगर बुढ़बा जे हमरा घर से निकालि देतै तऽ हम तऽ रोड पर चलि जेबै केनाहु अपन रंग बदले पड़तै नहि तऽ बुढ़बा हमरा निकालि देतै दाय तू नहि घबरो तू एतऽ बैठ तोरा एहि घर में रहै के छौ तोरा हर सुख सुविधा देबो हम पढ़ाई लिखाई के सब किछु देबो हाँ लेकिन तोरा एगो काम नहीं करे देबो एहि भौजैया के पहले निकाल दे हाय चलू निकलू निकलो एहि घर से निकलो एहि घर में नहीं ककरो रह देब हम हम पूजाब कि हमर बेटा पुतहु नहीं है मरि गेल सब उसरनमा भऽ गेल हम बेटिया के सबटा जमीन जथा लिख देब। कहलियन कि हम सुनत बेटिया के दऽ देब हम तऽ मजाक करै छलियै मजाक करै छलियै। कथी? मजाक करै छलियै दाइ से मजाक करै छलियै ननद तऽ मजाक नहि करबै आ इहो बुरा मान गेलखिन दाइ कहलहुँ कि अरे हम यहाँ से किया लड़ाई छियै, दुलरी ननद छियै। गिरगिट जकाँ रंग जे बदलि लेलक हन, देखक देखक कुलक्षणी। पता है अहाँके, आइ से अहाँ कोनो काम काज नहि करबै। अरे खाना बनाबै में कथी, 5 मिनट के काम है। अरे भोरे उठबै, अंगना घर बहारबै, धान धान खाना पीना बनेबै आ सबके खिएबै। बाबूजी, हमर बेटी के खाली आराहिस करता, हमर बेटी के आराहिस करता। आँय, हम सोचै छलहुँ हमरा घर में लक्ष्मी पुतहु आयल, घर के सवार के चलत। आँय, हमर बेटी के कोनो तरह के दुख तकलीफ नहीं देत। आँय, ई ननद नहि समझतै हमरा बेटी के, ई तऽ अपन बेटी के समझ के अपना सीना लगा के रखतै। बाबूजी, आँय, आ कहलियै। तब एहि तरह के बात। माफ कऽ देथिन, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ देथिन। अरे दाइ पढ़तै लिखतै आ जे भी खर्चा वर्चा होतै हमसब सपोर्ट करबै आ जहाँ तक पढ़तै तहाँ तक पढ़ेबै। हाँ, ताहि दुआरे हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेलै, माफ कऽ देथिन। कहलियै आब बाबू। ऐसन गलती नहि करबन बाबूजी। देखू कनिया, अरे हमहूँ नहि चाहै छलहुँ कि हम एहि तरहके बात अहाँके कही, लेकिन अहाँ बेबस कऽ देलहुँ हमरा। हाँ, गाँव घरके लोक कहलक तब जाके हमरा आँखि खुलल। आइ देखियौ, अगर ओहन हमर बेटी रहितै तऽ अहाँके बारेमे जाहि तरहके व्यवहार करै छलहुँ हमरा बेटीके साथे, सभटा बात हमरा कहितै। हाँ, लेकिन आइ तरीके नहि कहलक। एहि दुआरे नहि कहलकै कि बाबूके कहबै लड़ाइ झगड़ा करतै, भौजीके बात कहीं नहि कहतै, घरसँ निकालि देतै, ताहिके चलते नहि एकोटा बात हमरा कहै छै। हाँ, आ तब जाके यहाँ हमरा बेटीके देखै नहि चाहै छलहुँ। हमरा फूल सनके बेटीके अहाँ एते दुख तकलीफ दै छलहुँ। एक भौजाइ होइ छै कि ननदिके तेना कऽ के नहि राखलक कि कोनो चीजके कमी नहि महसूस होइ देलक, आ अहाँ अहाँ एहि तरहके व्यवहार करै छलहुँ हमरा बेटीके साथे। ई पहिला गलती छल, ताहि दुआरे ई अहाँके माफ कऽ रहल छी। आइ तारीखके बाद हम एहन बात नहि सुनी कऽ। ठीक छै, ठीक छै। जो दाइ, जो। दाइ, चल चल, जो। खाना पीना खा लिअ। देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै, एक पुतोहु होइ छै कि घर परिवारके लऽ कऽ चलल, आ ई हमर पुतोहु केहन छलै जे हमरा बेटीके एते दुख दैत छलै। हँ, लेकिन एना नहि करैके चाही। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर पुतोहु करै छै तेहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।